तैयार हो, तैयार हो, तैयार हो। मिथिला राज कोना के लेबै? के लेबै, लड़के लेबै। मिथिला राज कोना के लेबै? लड़का लेबै। हमरा इंडस्ट्रियल आजादी के लेल कहि रहलहुँ। एकटा संजय गांधी जन्म लेला, एकटा ई देखने छथिन सब तमाशा। इमरजेंसी छलै अहाँके नोएडा आ 130 किलोमीटर में बनि गेलै, गुड़गामा बनि गेलै, फरीदाबाद, फरीदाबाद के जन्म दै छै नोएडा, नोएडा के जन्म दै छै इंटरनेशनल मार्केट। गुड़गामा भऽ गेलै इंटरनेशनल मार्केट, नोएडा भऽ गेलै नोएडा, ग्रेटर नोएडा, सुपर नोएडा, सारा भऽ गेलै। फरीदाबाद, फरीदाबाद भऽ गेलै। दिल्ली जहिया आयल छला महाबल जी, हमसब अबैत रही तऽ दिल्ली की छलै? आयो हमर इनकम टैक्स, हमर सेल टैक्स, हमर एग्रीकल्चर टैक्स, हमर रोड टैक्स, हमर कपड़ा के टैक्स, हमर जूता के टैक्स, दवाई के सारा टैक्सेशन, हमर सब पैसा मेट्रोपॉलिटन में ऊपर द लाइन, तोड़ द लाइन, ओवर ब्रिज। एकोटा मिथिला में ओवर ब्रिज भेटत? लोहट, रैयाम, सकरी सारा बंद भऽ गेलै। आइ हम एहि लेल कहि रहलहुँ हेँ जे हमर सारा चीज जे छै जे वापस करत, हमर ऑलराउंड डेवलपमेंट मिथिला करत। एतऽ अहाँ जायब तऽ 10 10 20 20 किलोमीटर के ओवर ब्रिज भेटत। पहिने एकटा यमुना पार ले हमसब पुल देखैत रहियै, आ सौंसे हमरा होइया यमुने आब विलीन हेतै, सारा पुल भऽ गेलै, तऽ अहाँके बाढ़िके कोनो निदान नहि हेतै। तैं हमर टैक्सेशन, हमर सारा रुपैआ मेट्रोपॉलिटन टाउन नहि, हमर से ऑलराउंड डेवलपमेंट मिथिला के हुए, मिथिला राज्य के हुए। और जेनाही भाषाई आधार पर केरल भेलै, महाराष्ट्र भेलै, पंजाब भेलै, हरियाणा भेलै, त्रिपुरा भेलै, आसाम भेलै, नागालैंड भेलै, ओ ओही तरहे हमरा सबके भाषाई आधार पर हम मिथिला राज्य होबाक चाही। एकटा केरल जे छै 100% शिक्षामे भऽ गेलै, हमरा शिक्षाके कोनो आजादी नहि है। तैं हम अहाँ सब निवेदन, महाबल जी तऽ करैत रहला हन, हम लोक जनशक्ति और जे जाहि दल में छी ओही खुना कहियो बाबू हमरा एजेंडा में चाही मिथिला राज, हमरा चाही। आ नहीं तऽ जते संस्था है एक दिन विद्यापति के एने बरखी नहीं मनाउ, वह टा काज करी। यह हमर ऐलान है, आइ दिल्ली से ऐलान केलहुँ हँ। और अने सब गोटे ओहि लाइन पर चलू और एजेंडा जे जतै छी अखबार में दियौ, पत्रिका में दियौ, पेपर में दियौ जे हमरा अने मिथिला नो मिथिला राज नो, एहि लाइन पर सब गोटे करी। यह कहि हम सब गोटे के स्वागत करै छी एतऽसँ आयल, खास कऽ प्रोफेसर अमरेंद्र झा, एहि लेल जे बाल बच्चा सब यूनिवर्सिटी के टॉपर से लाके में ठीक है, अपन सब चीज छोड़ि कऽ हमरा संग में लगला। दीपक हमर से भागिन हेता, ओ दीपक सब कार्य के छोड़ि कऽ पत्रिका के निर्माण केलनि, सब चारि छोड़ि कऽ अहाँके बम्बई में हमर सबके मैथिली मिथिला, मिथिला राज जीवित होइ। लेकिन एकटा और चीज कहै छी, एतऽ कहलनि हन जे 60 लाख छै, ई 60 लाख तऽ हम महाबल जी के मुख्यमंत्री बना देबै। ई 60 लाख यदि निर्णय कऽ लेबै तऽ हमरा एने रामविलास जी के एने हम बना सकै छियै, लेकिन एजेंडा में चाही जे हमरा मिथिला और सब 60 लाख, हम जे बम्बई में छी बम्बई में सब देबै जे हमरा मिथिला राज्य के सपोर्ट करे। दिल्ली में, दिल्ली में जे गुजरात में, गुजरात में ई नहीं जे एक दिनक हमरा एता आ उद्घाटन भाषण कऽ देता, ताहि लेल नहीं रहि कऽ हम ई काज करी। पुनः हमर सी पी ठाकुर केलनि, हमर एते आगा बात बढ़ौलनि, हमरा मिथिला राज्य के ओहिठुना हेतै। बैजू जी के नहीं चाहिए। किया ने सीपीए ठाकुर अने श्री बाबू जहित सीपीए ठाकुर किया ने मिथिला राज हुनके पर एकता करबाक चाही और मिथिला राज हमरा चाही, काज हमरा चाही, नहीं कि हमरा अपन गद्दी चाही। यह कही पुनः हम राजेश जी के धन्यवाद देबनि जे हे दूगो टिकट खेलती फेर ई कहलनि नहि आब चलबे करू जे जानकी नवमी आ हमरा सबके राजकीय पर्व विद्यापति के ताहि लेल विनोद चौधरी केलनि, हमर मित्रो छलनि, नागार्जुन के दुनू भाई मिलकऽ हुनका राजकीय पर्व करेलनि। ई कहलनि नहि एक दिन आब चलऽ के सब गोटे के चाही। प्रवीण जी एजेंडा देने रहे, अनूप देने रहे एजेंडा, ई कहलनि दीपक देल, हम कहलियै आब चल किछु हेतै हम आब जायब, हमर स्वास्थ्य से ले और हम ई एजेंडा के एकेटा एजेंडा हमरा इलेक्शन में हमर सभक जे मैनिफेस्टो चाही तकरे वोट देबै। हमरा मिथिला राज चाही, हमरा मैथिली चाही, हमर मिथिला के विकास चाही। यह कहि कऽ पुनः सब गोटे जते एलहुँ एहि प्रचंड धूप में तकरा हम सब गोटे के स्वागत करै छी। और सुनील एम्हर चलियौ, सब गोटे अपन एहि ठंडा में ऊपर चलि आउ। हम यह कहि कऽ अपन वाणी पर विराम करै छी। और सबसँ बेसी जे नागपुर से पाठक जी अयला जिनका सबसँ बेसी और अमरेंद्र जी और नाई जी आइ हमरा संगे 30 साल से केलनि, हुनको हम धन्यवाद दै छियनि। यह कहि कऽ अपन वाणी के विराम दै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला राज, जय भारत। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत ओजस्वी भाषण और अपने के त्याग और कुर्बानी सदा मिथिला अधिकार चाही, हमरा मिथिला राज्य चाही, भीख नहीं अधिकार चाही, हमरा मिथिला राज्य चाही, मिथिलावासी एक हो, एक हो, एक हो, संघर्षक है तैयार हो, तैयार हो, तैयार हो। धन्यवाद। मेट्रोपॉलिटन टाउन के सौंदर्यता बढ़बै, तोरो द लाइन ऊपरो द लाइन और अहाँ के घुमघुमौआ लाइन, सारा मेट्रो के जाल, सारा ओवर ब्रिज के जाल। और मिथिला में एकटा ओवर ब्रिज नहीं भऽ सकैए रेलवे के, एकटा चौराहा पर ओवर ब्रिज नहीं भऽ सकैए। अंग्रेजी हुकूमत में हमरा जे इंडस्ट्री छलै हन, केरल 100% शिक्षा के स्थिति में जाइ छै और हमरा शैक्षणिक आजादी नहीं है, इंडस्ट्रियल आजादी नहीं है, आर्थिक आजादी नहीं है। ताहि दुआरे हमरा किछु नहि चाही, हमरा मिथिला राज्य चाही, तखने हमरा ऑनलाइन डेवलपमेंट और मिथिलावासी एक हो, एक हो, एक हो। मिथिला चुनाव में एकमात्र एजेंडा है जे जे दल हमरा मिथिला राज्य के चुनाव के एजेंडा में कोई कॉन्स्टिट्यूशन में नहीं देत तो हम ओकरा चुनाव के कोई पार्टी के वोट नहीं सब बहिष्कार करबै। डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू ने आज जंतर मंतर पर ऐलान कर दिया।